प्रणाम, नमस्कार। हमसब छी मैथिली बचान पर आर हमसब लगातार जे छै से एकटा क्राइसिस, एकटा संकट से, एकटा आपदा से जे छै से जूझि रहल छी। हमर सबके प्रयास अछि जे हमसब ओहिसँ मानव होय के नाते हमर सबके प्रयास हमेशा रहैया और एखन खास कऽ के जे ओहिसँ निकली, अपनो निकली और दोसरो के जे छै से अगर भऽ सकै, हमरा सबसँ जते संभव हुए ओकरा जे छै से एकटा सामुदायिक चेतना के संग निकालबाक प्रयास करी। आइ जे छै से हमर सबके दोसर ई विमर्श सत्र अछि मैथिली मचान पर। एकर उद्देश्य जे छै से दुमुखी छै। एकर मतलब दूटा उद्देश्य छै। पहिल खंड में जे छै से हमसब जे ग्राउंड सिचुएशन छै, जे जगह जगह पर मिथिला के खास कऽ के जे बहुत सारा जिला में जे ग्राउंड सिचुएशन छै, जे जमीनी सच्चाई छै, ओतऽ की भऽ रहल छै, की की व्यवधान छै, गैप्स कतऽ कतऽ छै, दिक्कत कतऽ छै, ओहि सबके जे छै से देखबाक, ओकर आकलन करबाक चेष्टा करबै। आर तकर बाद आइ हमरा सब संग जे छै से तीनटा एक तरीका से कहि सकै छी जे हमर सबके सौभाग्य अछि जे ओ सब हमरा सब संगे जुड़ल छथि, पैनल पर छथि हमरा सब संगे, जाहिसँ हमसब दिशा निर्देश हुनका से लऽ सकी। और तीनटा डॉक्टर जे छै से छथि, ओहिमे से एकटा सबसे पहिने हम परिचय कराबऽ चाहब डॉक्टर निशंक ठाकुर के। ई पूर्णिया से बिलोंग करै छथि और एखन जे छै से एकटा इला फाउंडेशन छै जेकर ई अध्यक्ष छथि। संगहि जे छै से ई बहुत नामचीन हॉस्पिटल सबमे जे छै से फिजिशियन आ क्लिनिकल कार्डियोलॉजिस्ट के तौर पर जे छै से सेहो अपन योगदान दऽ चुकल छथि, जाहिमे सँ किछु के नाम फोर्टिस, मेदांता, मैक्स और मूलचंद के जे छै से सबटा जे छै से अपना आप में श्रेष्ठ जे छै से हॉस्पिटल्स छै, ओहिमे अपन योगदान दऽ चुकल छथि। संगहि हमरा सब संग रहता है डॉक्टर अभिनव श्रेष्ठ, ओ चीफ साइंटिस्ट छथि ऑस्कर मेडिकेयर के नई दिल्ली, और हुनकर जे छै से इम्यूनोलॉजी में जे छै से खास कऽ कऽ बहुत बेसी रिसर्च और अनुभव छनि। हमसब एक्सपेक्ट कऽ रहल छियनि किछु तकनीकी कारण के वजह से डॉक्टर धीरेन्द्र सिंह जे छै से ओ प्रेसिडेंट छथि एखन, एखन सम्प्रति जे छै से ओ प्रेसिडेंट छथि स्कूल ऑफ ऑन्कोलॉजी के, प्रिवेंटिव मेडिसिन के जे छै से प्रेसिडेंट छथि, ओ हमरा सबके जे छै से किछु देर में ज्वाइन करता। ई भऽ गेल हमर सबके एक्सपर्ट्स के टीम, जिनका सबके लऽ कऽ एक तरीका से आग्रह कऽ कऽ हमसब बनलियनि हेँ जे हमरा सबके ओ रास्ता देखाबे, दिशा निर्देश दे जे एहि आपदा के स्थिति में की करबाक छै। कियाकि जमीन पर बहुत सारा युवा सब बहुत अपना अपना तरीका से जे छै से काज कऽ रहल छथि। ओकर जायजा जे छै से हमसब सबसे पहिने कनी काल में हमरा सबके कुमुद जे छै से ज्वाइन करता, कुमुद आनंद झा जे छै से ज्वाइन करता चैनपुर गाँव सहरसा सँ। ई गाम जतऽ बहुत सारा डिस्मल पिक्चर सब आबि रहल छै, बहुत व्यथित करे वाला तस्वीर सब आबि रहल छै ग्राउंड सँ। सीतामढ़ी में एकटा कोरोना के किछु मरीज रहथिन, हुनका सूचित ओ सूचना देलखिन ओकर बारे में प्रशासन के, हुनका मारि मारि कऽ खत्म कऽ देल गेलनि, हुनका मारि देल गेलनि। तकर मतलब छै जे स्थिति जे छै ओ अमानवीय भेल जा रहल छै। आब आदमी सिर्फ और सिर्फ अपन जीवन के जे छै से बचाबै के चेष्टा में छै, ओ केकरो लए जे छै से कोनो भी हद तक, कोनो भी अमानवीय हद तक जाय लए तैयार छै। समाज अगर एहि राह पर जा रहल छै, एना में अगर चैनपुर गांव अपन पंचायत स्तर पर एकटा आइसोलेशन वार्ड बना कऽ गांव के मुखिया बहुत सक्रिय तौर पर जे छै से भोजन के, आवास के, चिकित्सा के जते ओ सब कऽ सकै छथिन ओकर उपलब्ध करा कऽ अगर कऽ रहल छथिन, तऽ हमरा लगैया एक तरीका के मॉडल छै जे हमसब केना बचि सकै छी। कियाकि हमरा सबके सब गोटे के बुझल अइ जे दिल्ली से बहुत पैघ भीड़ जे छै अन्य शहर सबसँ सेहो बहुत जे प्रवासी मैथिल सब छलथि हेँ ओ डरि कऽ और एकटा बहुत पैघ संख्या में जे छै से गाम के तरफ वापस केलथि हेँ। गाम में कोनो चिकित्सा के व्यवस्था नहि छै, एतऽ तक कि थर्मामीटर तक के व्यवस्था नहि छै। स्थिति जे छै से बहुत गंभीर छै। हमसब आर जे गोटे फील्ड में काज कऽ रहल छी, सुमित्र भाई हमरा सब संगे छथि, पूर्णिया से एकटा बहुत सजग आ निरपेक्ष ढंग से पत्रकारिता बहुत लंबा समय से कऽ रहल छथि, पुष्यमित्र भाई हमरा सब संगे छथि जुड़ल। संग में जे छै से एकटा आर सहरसे के एकटा आर गाम जे छै, गाम के युवा सब जे छै से फाइटिंग अगेंस्ट कोरोना कऽ कऽ जे छै से एकटा समूह बनेलक हेँ और गाम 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 में घुमि कऽ आर किछु नहि सैनिटाइजर आर मास्क जे छै से बनवा बनवा कऽ वितरित कऽ रहल छथिन। सवाल एतऽ ई छै जे हुनका अन्दर जे जज्बा छनि ओ की कऽ रहल छथिन, की नहि कऽ पाबि रहल छथिन। ओहिसँ बेसी इम्पोर्टेंट छै ई देखनाइ जे ओ सब किछु करे के मादा राखि रहल छथिन, किछु करे के इंटेंशन छनि। और एहिमे किछु युवा जतऽ लोक सबके मारल जा रहल है कोरोना के सूचना दे के डर से मात्र, ओना भी अगर युवा सब किछु सामने आबि रहल छथि, तऽ ई हमरा लगैया एकटा भरोस दैत अछि हमरा सबके, एकटा हमरा सबके आशा दैत अछि जे संभवतः समाज नहि कोरोना से बचि कऽ निकलि सकतै आर एकर आगू जे छै से रास्ता छै हमरा सबके लेल। चिकित्सकीय निर्देश हमरा सबके बाद भेटत। आब हम सबसँ पहिने जे छै से विकी सँ, विकी रे सँ मधुबनी सँ छथि, जानऽ चाहबनि जे विकी मधुबनी के की हालत छै। अहाँके बहुत आक्रोश सँ भरल जे छै सोशल मीडिया आउटिंग हमसब जे छै से विटनेस केलहुँ। की स्थिति छै ओतऽ के, की अहाँके सुझाव है, अहाँ की एक्सपेक्ट कऽ रहल छियै, ग्राउंड सिचुएशन की छै मधुबनी के, बतायल जाय विकी रे। जी, सब गोटा के हमर बहुत बहुत प्रणाम। हम मधेपुर विकी, आवाज आबि रहल है? जी जी, आवाज आबि रहल अछि। जी जी, सब गोटा के हमर प्रणाम। मधेपुर प्रखंड अबै छै अहाँके मधुबनी जिला के अंतर्गत, और हम किछु जगह औरो जे मार्केट पड़ै छै ओतऽ जाकऽ देखलियै हँ, पर्सनली हमर ई एक्सपीरियंस यऽ। ओतऽ जे छै से प्राइवेट डॉक्टरके जे क्लिनिक छलै हँ ओ बन्द कऽ देने छै। अल्ट्रासाउंड टेस्ट जे होइ छलै हँ ओ सब सब बन्द भऽ गेल छै। दोसर बात, गाँवमे जे केओ बीमार पड़तै तऽ केओ गाड़ी वाला लऽ जायके लेल तैयार नहि छै, ओकरा डर छै जे पुलिस हमरा मारत, ताहि लए कऽ जे छै से हम जायब नहि। ओहिके वजहसँ जे अदर अदर बीमारीसँ जे लोग पीड़ित छै ओकरा बहुत तरहके समस्या भऽ रहलै हँ। आओर एकटा हमर जानकार आदमीके बोन टीबी भऽ गेल छलै हँ, तऽ दरभंगा डी एम सी एच ओकरा कहलकै जे अहाँ एतऽ कोरोना वाला पेशेंट छै, एतऽसँ अहाँ ट्रांसफर भऽ कऽ दिल्ली चलि जाउ। आब एहि असुविधाके कारण दिल्ली नहि पहुँचलाके वजहसँ जे छै ओ पी एम सी एच गेलखिन। 2 दिन पी एम सी एच मे रहलाके बाद हुनकर 35 साल करीब उम्र छलनि हँ, ओ डेथ भऽ गेलखिन हँ। तऽ एहन तरहके जे छै से समस्या छै एतऽ, आओर एहि समस्याके देखबाक लेल प्रशासनिक स्तर पर जे छै से कोनो तैयारी एहन तरहके देखा नहि पड़ि रहल छै। आओर पुलिससँ लोक एतेक ज्यादा आतंकित छै जे कोनो गाड़ी वाला या केओ जे छै दोसर जगह लए जायके लेल तैयार नहि छै। आओर सबसँ ज्यादा समस्या ई छै जे प्रखंड स्तर पर जे छै अपना एहिठमा सरकारी हॉस्पिटल के तऽ व्यवस्था कोनो खास छै नहि। विकी, समस्या सँ हमसब मोरलेस अवगत छी, अहाँके अनुसार एकर समाधान की छै, अहाँ की एकर चाहि रहल छियै? हम जे चाहि रहल छियै, हमरा लगैया जे गाँवके जे लोक प्रबुद्ध व्यक्ति छथिन, अखनो तक अखनो गाँवमे एहन तरहके व्यक्ति छथिन जिनकर कहला लोक सुनै छै, ओ आगाँ आबथुन आओर ओ कम्युनिटीके यदि कहथिन जे अहाँ जे छै सोशल डिस्टेंसिंगके ख्याल रखियौ आओर जे कोनो तरहके समस्या छै ओकर निदान करबैके लेल, आओर थाना लेवल पर जे छै बात कयल जाय। पासके इशुएंसके लए कऽ एतऽ सेहो प्रॉब्लम छै। आओर लोकके जे ई डर छै जे हम गाड़ी लए कऽ जेबै, किया तऽ कोनो बीमार, सरकार कहने छै जे कोनो तरहके बीमारी वाला व्यक्ति यदि कतहु जा रहलै हँ तऽ ओकरा कोनो दिक्कत नहि छै। तऽ एहि जागरूकताके फैलेनाइ जे छै बहुत जरूरी छै। आओर गाँवमे एन जी ओ सब जे जागरूकता छै के नाम पर हम जे छै से हरलाखी के ओहि जिला में, मधुबनी अहीं के जिला में हरलाखी गाम सँ, हरलाखी ब्लॉक छै रादर, ओहिसँ गुड़िया शाह हमरा सब संगे छथि। हुनका हम चाहबनि जे ओ अपन जागरूकता अभियान के लऽ कऽ लगातार जारी छथि, कि हुनका जान के डर नहि छनि, कि हुनका जान नहि छनि, कि की कऽ रहल छथिन, कोन हौसला से कऽ रहल छथिन और की सब कऽ रहल छथिन। गुड़िया, हम सब जानऽ चाहब जे अहाँ हरलाखी में की सब कऽ रहल छियै, कोरोना सँ युद्ध जे छै से अहाँ अपना स्तर पर केना ले रहल छियै। गुड़िया साह। सब गोटा के प्रणाम करै छी। और हरलाखी के जे स्तर पर जे छै हमरा सबके तरफ से जे छै हर गांव और हर मोहल्ला में जे छै अखन ता जे छै कोरोना वायरस जे छै महामारी, ओहि लऽ कऽ जे छै हमर टीम जे छै हरलाखी प्रखंड में छै जे घुमि रहल छै आरो लोक के जे छै जागरूक कऽ रहल छै कोरोना वायरस पर जे छै केना साफ सुथरा मे रहऽ के छै, नहि रहऽ के छै, ओहि सब पर जे छै मोटिवेट कऽ सकै छै, कऽ रहल छै। आओर ओहिके बाद जे छै जते गोटा जे छै जे बहुत ही असहाय परिवार के छै, जे विधवा महिला छै या जिनक जकरा घर में जे छै विकलांग छै और कोई कमाय वाला नहि छै, हुनका सबके लेल जे छै हमसब अपना स्तर से जे छै लोक सब मदद लऽ के, जे पैघ लोक सब छै एहिठाम के, हुनका सबसँ जे छै मदद लऽ कऽ छै राशन हमसब उपलब्ध करा रहल छी अखन। आओर एकटा दुख के बात छै अखन जे जिलो से आदेश छै कि जकरा पास जे छै राशन कार्ड छै ओकरा सबके जे छै मार्च वाला अखन तक एहिठाम जे छै राशन नहि मिलैया, ताहि लऽ कऽ जे छै लोग आओर बहुत परेशान छै। जे मजदूर छै जिनका सबके राशन कार्ड पर 3 रुपये चावल और 2 रुपये गेहूँ जे छै अखन तक नहि मिल रहल छै। और एहि लऽ कऽ जे छै हमसब जे छै अपना स्तर सँ एक मिनट अहाँ से जानऽ चाहब जे आवश्यकता सबसे बेसी कथी के अहाँके लागि रहल है? आवश्यकता एखन जे की दीदी की आवश्यकता कथी के लागि रहल है? जमीन पर आवश्यकता की की सबसँ बेसी कोन चीज के छै? आवश्यकता जमीन पर अखन सबसँ बेसी जे छै लोक के जरूरी छै जे किछु रोजगार करै छलै मजदूर, जे ओकर सबके जे छै मजदूरी बन्द भऽ गेलै। जेना कि भट्ठा मे कते गोटा काज करै छलै, ओ सब जे बन्द भऽ गेलै, यानी कि राशन के बहुत ही जरूरी छै, यानी कि भूखमरी जकाँ लागै छै अखन। राशन के किछु मुख्यमंत्री के तरफ से किछु घोषणा भेल रहनि। पुष्यमित्र भाई, प्लीज अहाँ एहि विषय में बेसी बता सकब। अहाँ लगातार एहि दिशा में जे छै से कवरेज कऽ रहल छियै जे राज्य के तरफ से बहुत सारा घोषणा भेलैया, बहुत सारा घोषणा भेलैया और मुख्यमंत्री के कोष में जे छै से हमसब देख पाबि रहल छियै जे हुनका राज्य के फंड के कोनो कमी नहि छै। एना में जे राज्य के तरफ से कोनो स्कीम एहन निकलले है जे भूखमरी के एड्रेस कऽ सके, जे भूख के जे छै से मजदूर छै, जकरा पास लगातार रोजगार नहि छै, जकरा पास एकटा कांस्टेंट जॉब नहि छै, राशन नहि छै, ओकरा एड्रेस कऽ सके, एहन किछु व्यवस्था भेलैया की? देखियौ, एहन दूटा व्यवस्था भेलै। एक तऽ ई कि हर जते राशनधारी छै, कार्डधारी, ओकर अकाउंट में 1000 टका जेतै, एक व्यवस्था छै। दोसर छै कि किछु एडवांस राशनो दे के राशन दुकान पर व्यवस्था छै। लेकिन एकरा में ग्राउंड लेवल पर जरूर दिक्कत हेतै, कियाकि जेना अकाउंट में जाइ छै लोग बैंक दिस भागै छै, ओतऽ भीड़ लागै छै। ई पूरा देश के आइ देखलियै गुजरात के स्थिति वएह रहै, बहुत बेसी क्राउड भए गेल रहै पैसा निकाले। एक तऽ ई छै। दोसर छै राशन दुकान में जे राशन बँटतै ओकरो व्यवस्था एखन तक नहि भेल छै। ई गुड़िया जी ठीक कहि रहल छथिन, एखन जे कहल गेल छै ओ सब भए रहल छै प्रोसेस, 2-3 दिन 4 दिन लागतै ओकरा में। एखन भुखमरी के स्थिति छै, लेकिन ओ प्रोसेस जे हेतै ओकरो में केना नीक जकाँ भए जाय देखे के जरूरत छै। हम एकटा ओपिनियन लेबऽ चाहबनि गुड़िया की पुष्यमित्र भाई जे कहलखिन जे व्यवस्था छै आर राज्य के तरफ से की ओ ग्राउंड पर पहुंच पाबि रहल छै गुड़िया? की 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 पुष्यमित्र भाई जे कहलखिन जे राजकीय व्यवस्था जे छै अनाज के, की ओ जमीन पर पहुंच पाबि रहल छै? नहि नहि, अखन तक जमीन पर नहि पहुंच पाबि रहल छै। नहि, अखन तक जमीन पर नहि पहुंच पाबि रहल छै एहिठाम, खास करके जे हमरा हरलाखी प्रखंड में। एहि लऽ कऽ जे छै हम 2 दिन पहिले जे छै एहिठाम के जे जनता सबसँ मिललियै, महिला सबसँ, महिला सबके कहनाम छै कि जे हमरा सबके पास किछु नहि अछि खाय के लेल, तऽ हमसब की करू? एहिके लऽ कऽ जे छै एहिठाम के जे प्रशासन जे छै, बी.डी.ओ मैडम, हुनको हम कहलियै, लेकिन मैडम कहलखिन जे अहाँ से बात करू। फिर हुनको से बात केलियै, लेकिन कोनो रिस्पॉन्स नहि मिल रहल छै एखन। फिर आइ डीलर के पास गेलियै कि अहाँ सबके साथ जे छै प्रॉब्लम की छै, जे कहिया से मिलतै? तऽ हमरा सबके पास जे छै एखन उपलब्ध नहि भेलैया, जे जेहने हेतै कही। हम कहलियै तैयो सम्भावना कतेक दिन के छै कि कहिया तक मिल जेतै? तऽ कहै छै कोनो सम्भावना नहि छै एखन। और जब जिला अधिकारी लग से जे छै लेटर निकलल छलै कि अहाँके जे छै मार्च वाला राशन 2 तारीख से लऽ कऽ 4 तारीख तक क्लियर करऽ के, और अप्रैल वाला 6 तारीख से 8 तारीख तक क्लियर करऽ के, और 4 तारीख के जे छै रिपोर्ट बीडीओ मैडम मांगि रहल छलखिन, एहिके बाद एसडीओ सर भी। हम पूर्णिया से कनिक ग्राउंड के की हालात छनि से हम वासुमित्र पत्रकार छथि पूर्णिया से, ओहि जमीन पर सेहो जे छै से जी नमस्कार। जी जी नमस्कार। हाँ देखियौ, पूर्णिया के जे ग्राउंड रियलिटी छै, एखन तक 41 टा सैंपल लेल गेल छै, जकरा में कि 35 रिपोर्ट एखन निगेटिव आयल छै। लेकिन जे प्रशासनिक आंकड़ा छै ओकरा में कनिटा कंफ्यूजन भए रहल छै, आदमी के समझ नहि रहल छै जे की भए रहल छै, कते आदमी के स्क्रीनिंग भेलै, कते आदमी होम क्वारंटाइन में छै, या कते आदमी जे छै पंचायत लेवल के क्वारंटाइन सेंटर में छै। लेकिन अहाँ देखियौ शहरी क्षेत्र में आदमी कनिटा जागरूक छै तऽ सोशल डिस्टेंसिंग के पालन भए रहल छै, लेकिन ग्रामीण इलाका में आइयो जे छै बहुत जगह पर फोटो हमरा सब लग आबि रहल छै जे कोनो सोशल डिस्टेंसिंग के रूल फॉलो नहि होइ छै। प्रशासन सिर्फ एकेटा काज करै छै, जाके माइकिंग करै छै, नहीं आपको पालन करना है, लेकिन कैसे पालन करना है इस दिशा में ग्रामीण क्षेत्र में एखन कोनो काज नहि भए रहल छै। जे सरकारी आंकड़ा कहै छै जिला में एखन तक जे छै 5272 77 आदमी जे छै बाहर से आयल छै। तऽ ओकरा मे प्रशासन के द्वारा 3610 आदमी के होम क्वारंटाइन सेंटर में राखल गेल छै, जे कहै छै होम आइसोलेशन में आप रहिए। तऽ जब 3610 अगर देखबै तऽ अहाँके ग्रामीण क्षेत्र में या अनुमंडल स्तरीय अस्पताल जे छै ओतौ जे छै टेम्परेचर मापे लए कोनो अप्रोप्रिएट साधन नहि छै। एक सिंपल थर्मामीटर से अगर ओकर टेम्परेचर लेल जाय, अगर जे संदिग्ध छै ओ अगर पारासीटामोल, डॉक्टर साहब एकरा बेसी बेहतर से बता सकै छथिन कते ओ कारगर हेतै, तऽ ई दिशा मे एखन जी हमरा सबके पास दूटा बहुत इफेक्टिव डॉक्टर छथि, पैनल छथि हमरा सबके पास दिशा निर्देश देला, लेकिन स्पेक्ट्रम दूटा बनि रहल है। वासुमित्र, अहाँके जे अनुसार समस्या जे छै से मेडिकल नेसेसिटी के छै, मेडिकल गैप के छै, मेडिकल अवेयरनेस के छै आ प्रशासन के फेलियर के छै। जे गुड़िया बाजि रहल छथि मधुबनी से, जे तस्वीर बनि रहल है ओ भूखमरी के छै, ओ मेडिकल प्रॉब्लम्स के बारे में बात नहीं कर रहल छथि, ओ बात कर रहल छथि जे प्रशासन केना जे छै से असफल भऽ रहल छै तकर विषय में। विकी, अहाँ किछु कहऽ चाहि रहल छी? जी देखियौ, ग्राउंड पर जे रिपोर्ट छै ओहि हिसाबे हम जे देखलियै पर्सनल अनुभव के हिसाब से जे अदर बीमारी से जे लोग पीड़ित छै ओकरा लेल जे अहाँके प्राइवेट डॉक्टर के क्लिनिको नहि खुजल छै, तऽ ओ और कोनो एहन तरह के बीमारी भऽ जाइ छै तऽ ओ टेस्ट नहि करबा पेतै, तऽ एकर लेल की कयल जेतै? दोसर बात जे एखन राशन के लेल केओ बजै छलखिन हँ, तऽ मदन सहनी छथिन अहाँके, दूसरा मदन सहनी मंत्री छथिन, हुनकर सेक्रेटरी से हमरा बात भेल तऽ पुछलियै जे गाँवमे लोकके पता चलै जे राशन फ्री मे जे छै से देल जा रहल है आ एतऽ पैसा जे छै राशन डीलर पैसा लै छलै हँ, तऽ डीएम के हम फोन केलियै तऽ डीएम के फोन जे छै से पिक नहि भेलै। ताहिके बाद हम जे छै चीफ सेक्रेटरी के फोन केलियै मदन साहब के, ओ कहलखिन नहि एहि महीना के जे छै मार्च के छियै एकर पैसा लेल जेतै, नेक्स्ट मंथ के जे छै से राशन के पैसा नहि लेल जेतै। आइ हमरा डीलर से बात भेल तऽ कहलक हँ जे अखन तक हमरा सबके जे छै से अपने जे राशन मिलतै एकर लेल कोनो आदेश नहि आयल हँ उठबैके लेल प्रखंड स्तर पर अबैके लेल। जी बासु भाई, अहाँ बासु मित्र अहाँ सुनलियै जे मधुबनी के की सिचुएशन छै? जी जी नहि, पूर्णिया में देखियौ, पूर्णिया में एहन तरह के एखन स्थिति नहि छै। देखियौ, एहन नहि छै, प्रशासन पूरी तरह से फेल्योर छै कतौ, मतलब किस दिशा में। जेना एतऽ जे छै डीएम साहब अलग अलग कोषांग बनेलखिन ये। एखने ई कॉन्फ्रेंस के बीच में हमरा एक आपूर्ति पदाधिकारी के फोन एलै तो उ बतबै रहथिन जो किस तरह से जो है रेलवे के साथ बैठक कए के जे छै जो भी गुड्स रैक पे आता है उसको जल्दी से जल्दी खाली करवा के मार्केट तक पहुंचवाना है किसी भी तरह से। तो बहुत जगह पर प्रशासन एक्टिव रूप से काज कर रहल छै, गाँव में अनाज भेट रहल छै। ई बात अलग छै जे मात्रा में जे छै जेना पहिने कटौती होइ रहै जे 5 किलो के जगह पर 4.5 किलो अनाज भेटे रहे, जेकरा में डीलर के एकटा हो रहे जे ये कटौती हो जाता है, बोरा लाने में ये होता है, ये होता है, तो उन्हें अनाज लेकिन भेट रहल छै। ई तरह के समस्या एखन पूर्णिया में ने सामने एलै। हम पुष्यमित्र भाई के पास एक बार फेर से जाय चाहब जे भाई स्पेक्ट्रम दूटा बनि रहल छै, एकटा मेडिकल नेसेसिटीज के आर में जेना कोरोना के वजह से जे प्रॉब्लम भऽ रहल छै तेकर वजह से जे जनरल मेडिकल फैसिलिटी जे छै सेहो तकरो नहि व्यवस्था डर के वजह से जे छै से लागू। विकी ओहि समस्या के बता रहल छथि। गुड़िया के समस्या छनि, गुड़िया से जे लागि रहल है ग्राउंड सिचुएशन ओही लागि रहल है जे भूखमरी से जे छै से लोग बेसी अफेक्टेड छै। ओतहि बासु भाई के कहनाइ छनि जे पूर्णिया में जे छै से प्रशासनिक उदासीनता के एकटा ओ बात कहि रहल छथिन, आंकड़ा के सही नहि देनाइ के। अहाँके आर ग्राउंड सिचुएशन जे छै से कतऽ कतऽ से की फॉलो अप केलियै ये? देखियौ, अपन जे क्षेत्र मोटा मोटी एखन मान के चलियौ कि सीतामढ़ी से लए के पूर्णिया तक ई पूरा क्षेत्र में मात्र एखन एक जगह कोरोना के टेस्टिंग भए रहल छै, ओ डीएमसीएच में। डीएमसीएच में आइ के डेट तक सिर्फ 68 सैंपल के टेस्टिंग भेलै। ई हमरा सबसे पैघ समस्या एखन लागि रहल छै कि अहाँ सोचियौ एते पैघ इलाका, कम से कम 10-12 जिला, ओकरा में मात्र 68 सैंपल भेलैया। ई इलाका में कते आदमी बाहर से आयल छथिन एकर तऽ बहुत क्लियर कट आंकड़ा नहि छै, लेकिन पूरा बिहार में जे सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी कहलकै 1,75,000 आदमी पिछला 15 दिन में आयल छै पूरा बिहार में। तऽ अपनो इलाका के मान के चलियो कम से कम 70-80 हजार 90 हजार जरूर आदमी आयल है अलग अलग गांव में। ओ केना रहि रहल छै, कतऽ रहल छै, होम आइसोलेशन में छै, क्वारंटाइन में छै कि घर में छै, कतऽ छै, ओकर कोनो हिसाब किताब नहि छै। ओकर टेस्टिंग भेलै, स्क्रीनिंग भेलै, एकर कोनो तरीका नहि छै। हमसब वीडियो देखलियै मुजफ्फरपुर के, स्क्रीनिंग केना भए रहल छै। ओकरा सबके चूँकि इक्विपमेंट नहि छै तऽ दूर से ही खाली देख लै छै, कहै छै हाँ ठीक है जाओ। चूँकि गाँव में लोग के जागरूकता एखन हर जगह भए गेलै तऽ बिना स्क्रीनिंग के लोग घुसैयो नहि दए रहल छै। तऽ स्क्रीनिंग करबै लए पैघ पैघ अस्पताल लग लाइन लागि रहल छै, चाहे मुजफ्फरपुर में हुए, डीएमसीएच में हुए, पूर्णिया में हुए, कि हम स्क्रीनिंग रिपोर्ट लए के जेबै तखने हमरा गाँव घुसल जायत। आब हालांकि सब समस्या प्राइवेट प्लेयर्स जे छै, प्राइवेट प्लेयर्स जे छै तकरा एंट्री देल गेलैया की नहि? एखन तक नहि, एखन तक कोनो नहि छै। अपील कयल गेल छै। तऽ एक तऽ जे सबसे पैघ समस्या छै कि अपन इलाका में करीब 70-80 हजार 90 हजार आदमी ई बीच में आयल छै। ओ कतऽ छै, की हाल छै, ओकर खाय पिए के की व्यवस्था छै, की ओ सस्पेक्टेड छै कि नहि छै, सस्पेक्टेड छै तऽ केकरो कॉन्टेक्ट में नहि। जेना काल्हि एकटा सुपौल में 2-3 दिन पहिने घटना भेलै। सुपौल में एक आदमी आयल रहे ट्रक पर सवार भए के, 17-18 साल के लड़का रहे। ओ एलै आ अपन घर में चलि गेलै। घर में चलि गेलै, फेर ओकर बुखार भेलै। बुखार भेलै तऽ गाँव के डॉक्टर के देखेलकै। गाँव के डॉक्टर ओकरा भेजलकै सुपौल। सुपौल में देखेलकै। सुपौल में देखा के एलै तऽ ओ ओकर बाद ओकर मौत भए गेलै। मौत भए गेलै, ओकरा में सब सिम्टम कोरोना के रहै, लेकिन जे छै ओकरा कोनो डॉक्टर डिक्लेयर कयल नहि गेलै। हाँ, डिक्लेयर तऽ नहिए कयल गेल छै। ओ डॉक्टर ओकरा पकड़ि नहि सकलै। हालांकि ई सुनलियै कि ओकर गाँव में ओकर परिवार के कम से कम 20-25-30 आदमी के सरकार उठा के लए गेल छै क्वारंटाइन करे, लेकिन ओकरा डिक्लेरेशन कोरोना के नहि छै। तऽ ई जे ई हमरा बिहार में पहिलुक केस एहन भेटलैया जेकरा में मौत भेलैया आ ओ ओवरसीज यात्री नहि छै, ओ छै लोकल यात्री, दिल्ली से आयल छै, ओ कोनो विदेश से नहि आयल छै। अमूमन जे कोरोना पॉजिटिवो भेट रहल छै ओ या तऽ विदेश से आयल छै या विदेश से आयल आदमी के संपर्क में आयल। ई पहिलुक एहन मजदूर छै जे कोरोना लक्षण ओकरा में लोग के भेटलै, हालांकि ओकरा सरकार नहि मान रहल छै। ई जे स्थिति छै, 70-80 हजार आदमी छै, कोनो स्क्रीनिंग नहि छै, कतऽ रहि रहल छै, एक सबसँ पैघ समस्या ई छै। दोसर समस्या जे छै कि जे लोग आयल छै या जे लोग रोजगार नहि कए रहल छै, टाइम में सब खाली बैस गेलै। अपन इलाका में गरीबी बहुत बेसी छै। रोज जे आदमी काज नहि करै छै ओकरा खाय पिए के दिक्कत भए छै। तो गुड़िया जी ठीक कहलखिन, खाय पिए के दिक्कत छै। ओकरा लेल सरकार के तरफ से व्यवस्था छै राशन के, ओ राशन के व्यवस्था बहुत इफेक्टिव एखन तक नहि छै, से अपना सब सब जगह सुनबे की। तेसर प्रॉब्लम जे कहि रहल छथिन विक्की जी कि सब अस्पताल डॉक्टर सब बंद भए गेलैया। आब कोनो तेसरो बीमारी हेतै ओकर इलाज नहि भए रहल छै, जो गंभीर हेतै तऽ ओहनो आदमी के मौत भए रहल छै। ई तीन टा जे पैघ समस्या छै अपन इलाका के, एकरा पर ध्यान देना चाही। एखन आब हम चाहबनि जे आब हम डॉक्टर निशांक शेखर से आग्रह करबनि जे ओ सबटा बात जे छै से बुझलखिन हेँ। उनका सबसे पहिने स्वागत डॉक्टर साहब के। और सर अपने सबटा गप जे छै से स्थिति जे छै जगह जगह के अलग अलग जिला के जे बहुआयामी जेकरा एकटा परिदृश्य बनि रहल छै जे काफी कॉम्प्लिकेटेड छै, एकरा पर मने एकर रास्ता की छै, वे आउट की छै एकर? एकर एकटा डॉक्टर होय के नाते जे मतलब एकटा बहुत खतरनाक तरीका से जे छै से जी संक्रमण और संक्रमण तक जी। देखियौ, जतबा सुनलियै हम ओहिमे मोरलेस जे समस्या अहाँ सब कहि रहल छियै ओ सब जगह छै। यानी कि भुखमरी वन साइड, अहाँके मेडिकल लैक ऑफ अवेयरनेस आ मेडिकल लैक ऑफ फैसिलिटीज एक तरफ, तऽ ई दुनू समस्या ऑलरेडी सब जगह चलि रहल छै। आ डेफिशिएंसी जहन अहाँके ई तऽ ध्यान हैत जे डेंगू सीजन होइ छै या बाढ़ि आबै छै तऽ जहन कि सबके पता छै जे एवरी ईयर ई एबे करतै, तऽ ओहियो टाइम में अपना सब कहियो ओते प्रिपेयर्ड नहि रहै छियै। आ कोरोना तऽ सडनली आयल छै, आ सडनली आयल छै, दुनिया में सडनली आयल छै। आ ककरो आइडिया एखन तक एते डेथ्स भऽ गेलै, एते स्प्रेड भऽ गेलैया, ना ही कोनो इफेक्टिव मेडिसिन आयल छै जे कि केओ मतलब फॉर सर्टेन कहि दे कि दवाई से ठीक भऽ जेतै, या एहन कोनो इलाज देसी विदेशी किछु नहि आयल छै। आइसोलेशन आ क्वारंटाइन ई दुइएटा ऑप्शन छै। आइसोलेशन में भी स्ट्रिक्ट आइसोलेशन। सबसे पहिने छै अवेयरनेस स्प्रेड करना, जे यंगस्टर्स जे कऽ रहल छथिन ओ अपने आप में बहुत पैघ काज छै। हमरा एक चीज जाने के रहे जे आउट ऑफ अराउंड 1 लाख जे कहल गेलै जे माइग्रेंट्स आयल छै बिहार में, ओहिमे कते गोटा के सरकारी आंकड़ा छै कते 1,75,000। ओहिमे कते गोटा के एक्चुअली सस्पेक्टेड सस्पेक्ट कयल गेलै या डिटेक्ट कयल गेलै, एहन कोनो डेटा छै? एखन सरकार के द्वारा काल्हि घोषणा भेलै कि हम सभी लोगों की स्क्रीनिंग करेंगे। बेसिकली एखन नंबर ऑफ टेस्टो कम भऽ रहल छै बिहार में, कियाकि फैसिलिटीज कम छै। बहुत कम, अपन इलाका में बहुत कम, अपन पूरा इलाका में 68 टेस्ट मात्र। मात्र एक जगह, मात्र एक जगह हमरा ख्याल से डीएमसीएच में सेहो हमरा बुझने परसू शुरू भेलैया भाई, परसू शुरू भेलैया। परसू शुरू भेलैया। डॉक्टरो सब बताए, चूंकि डॉक्टर के अपन सिक्योरिटी के इक्विपमेंट नहीं छै, मास्क नहीं रहे, पीपीई नहीं रहे, डर से उ सब सैंपल लेल तैयार नहीं। तो लेकिन ई जहां तक जो अहाँ देखबै तऽ ओवरऑल इंडिया में मोरलेस इएह सिचुएशन छै हर जगह। हमरो सबके संग इएह छै, हमरो सब एखन तऽ कॉर्पोरेट्स में काज करै छी, लेकिन मास्क आ पीपीई अवेलेबल फ्रीली नहीं छै, तऽ बहुत आराम से मतलब कायदा से यूज करे पड़े छै। You can not be casual at this time, तऽ सेफली यूज करे पड़ रहल छै। इम्पोर्टेंट चीज जे हमरा लागि रहल छै, जे सबसे इम्पोर्टेंट चीज छै जे यंगस्टर्स का रोप इन करना and more and more awareness फैलाना। Why? Because कि अहाँ एखन क्रिप नहि कऽ सकै छी जे सरकार नहि कऽ रहल छै या कऽ रहल छै, कियाकि एखन तहन इटली अमेरिका नहि कऽ पाबि रहल छै, तऽ अपना सब बहुत पुअर छियै ओहिमे। बिहार, हाँ, बिहार एहनो बहुत पुअर छै आ Mithilanchal one of the poorest state छै, I mean areas in Bihar. तऽ क्रिप करे के कोनो मतलबे नहि छै हमरा हिसाब से। जे अहाँ कऽ रहल छी फिलहाल, जेना थ्रू फेसबुक आ एहने ग्रुप्स बनायल जाय, आ बिहार में जे माइग्रेंट पॉपुलेशन आयल छै ओकरा सम how quarantine करे के, आइसोलेशन करे के व्यवस्था at the level of the panchayat से ओहिठाम का पंचायत सिस्टम के थ्रू, एडमिनिस्ट्रेशन के थ्रू, जे सीनियर सिटीजन्स छै या मतलब फाइनेंशियली वेल ऑफ छै हुनका थ्रू लोकली करल पड़तै। मेडिसिन एज सच अपना पास एखन एहनो अवेलेबल नहीं छै, तऽ the only solution at present is quarantine and strict isolation, 3 feet distance and quarantine. आ जे केओ आबि रहल छै, सिम्टम्स पहचानना। सिम्टम्स बहुते क्लियर छै, जाहिमे कि अपर रेस्पिरेटरी इन्फेक्शन के सिम्टम्स, यानी कि सोर थ्रोट, गला में खराश भेलै, अहाँके खांसी भेलै आ तकर संग में बुखार भेलै, respiratory symptoms with fever. Later on 3 से 4 दिन के बाद वह जे ड्राई खांसी हेतै से बलगम वेट भऽ जेतै, आ 4 से 5 दिन के बाद 6 दिन में बस के ब्रीदिंग डिफिकल्टी आ चेस्ट में pain, abdominal pain, loose motion. 6 से 7 दिन तक ई सब रहै छै। अगर 7 दिन तक इम्प्रूवमेंट आबे के हेतै तऽ हेतै, नहि तऽ फेर मामला सीरियस भऽ जाइ छै। तऽ सिम्टम समझायब, समझ लेब, आ हाइजीन, हैंड हाइजीन आ ओरल हाइजीन, ई दूटा चीज पर ध्यान देना। अब सैनिटाइजर बिहार में अपना सबके भेटब बहुत मुश्किल छै, आ जकरा पास छै जे डिस्ट्रीब्यूट कऽ सके तऽ very good, otherwise simple soap water, 3 feet के डिस्टेंस रखना from anybody who is sneezing. केओ जो अगर खांसी कऽ रहल छै या छींक रहल छै, कियाकि वायरस होइ छै ड्रॉपलेट के थ्रू, मतलब as of now droplet infection से होइ छै, तऽ ओहिसँ 3 फीट के डिस्टेंस रखना। जनरल यूज ला मास्क नहि छै, ओनली हेल्थ केयर वर्कर्स ला मास्क छै, सेहो N95 mask, ओकर अवेलेबिलिटी ऑल ओवर इंडिया कम छै एट प्रेजेंट। तऽ सिंपल डिस्टेंस मेंटेन करना, हैंड हाइजीन, सिंपल साधारण साबुन से पानी से 20 सेकंड तक धोना तरीका से, हाइड्रेशन के एडिक्वेट पानी लेना। ई सब एक्चुअली एडमिनिस्टर करेला समस्या ई छै डॉक्टर ठाकुर जे ई सब सारा किछु एडमिनिस्टर करेला और ई सब सारा जे हम सब अर्बन स्पेसेस में एकटा वेल ऑफ अथी से कऽ रहल छी, कऽ पाबि रहल छियै, पर जतऽ राशन के दुकान में राशन उठाबे ला मानि लिअ कि कोनो घोषणा होइ छै ब्लॉक स्तर पर, या फिर स्क्रीनिंग के जेना आयल छथिन बाहर से लोक सब, ओकर जे भीड़ लागै छै हॉस्पिटल्स में, जे बेसिक सुविधा जतऽ नहि छै ओतऽ तऽ अपने आप में सोशल डिस्टेंसिंग सबसँ पहिल समस्या बन, बन, बनल जा रहल छै, और ओकरा केना चेक कयल जाय से अपना आप में एकटा समस्या छै। कुमुद हमरा सबके ज्वाइन कऽ चुकल छथि कि? कुमुद आनंद झा चैनपुरसँ नहि ज्वाइन केने छथिन। हमरा सबके बीच में एकटा बहुत पैघ जे छै से देश के सीनियर साइंटिस्ट छथि डॉक्टर अभिनव श्रेष्ठा। अभिनव श्रेष्ठा जे छै से इम्यूनोलॉजिस्ट छथि, और हम हुनका जे छै से हुनकासँ एकटा सवाल पूछऽ चाहबनि। प्रणाम डॉक्टर श्रेष्ठा। प्रणाम, सब गोटा के प्रणाम। अहाँके जी स्वागत करै छी। अपने सबटा समस्या जे छै से सुनलियै, ग्राउंड पर जे समस्या रहि रहल छै ओ सब सबटा सुनलियै। एखन तक एकटा जागरूक नागरिक होय के नाते आर अहाँ तऽ इम्यूनोलॉजिस्ट सेहो छी, एते पैघ अपने अहाँ वैज्ञानिक छी सेहो, सबटा जे आइडियल कंडीशंस छै से अहाँके बुझल अइ। समस्या ई छै जे एकरा सरलीकृत तरीका सँ एकटा बहुत विपन्न इलाका में एकरा केना इम्प्लीमेंटेशन केना हेतै, समस्या ई छै। देखियौ, जे आइसोलेशन आ क्वारंटीन के बात चलि रहल छै, ई तऽ एकमात्र समाधान इएह छै, कियाकि जेना अखन डॉक्टर साहब कहैत रहथिन कि कोइ दवाई या वैक्सीन नहि छै, तऽ ओ सही बात छै। आ कोइ भी मेडिसिन वैक्सीन मार्केट में कोनो भी नया बीमारी जब आबै छै तऽ ओकरा वास्ते डेवलप कए के ओकर 4 फेज क्लिनिकल ट्रायल के कए के कमर्शलाइज हुए में कम से कम 1.5 से 2 साल के समय लागै छै। तखन रातों रात कोनो दोसर उपाय के बारे में हमरा सबके सोचना भी संभव नहि छै। तऽ इस आइसोलेशन क्वारंटीन अपन जगह पर छै, जे ज्यादा बेटर स्ट्रेटजी होबा के चाही था, test, trace and then isolate. अखन तक जे सरकार के टेस्टिंग कैपेसिटी छै ओ एक एहन प्लेटफॉर्म पर गवर्नमेंट कए रहल छै, रियल टाइम पीसीआर प्लेटफॉर्म पर कए रहल छै कि ओ बहुत ही कॉम्प्लिकेटेड टेक्नोलॉजी छै। ओकरा वास्ते एक सोफिस्टिकेटेड मशीन, एक ट्रेंड टेक्निकल पर्सन चाही, वही कह सकै छै चीज के। Otherwise point of care type के टेस्ट अखन तक सरकार एकरा अलाउ नहि कए रहल रहे। पिछला कुछ समय से, एक हफ्ता पहले से आईसीएमआर रैपिड टेस्ट, जेना कार्ड बेस्ड छोट सन टेस्ट होइ छै, प्रेगनेंसी टेस्ट टाइप के, जे कोई भी आदमी कए सकै छै, ओकरा अलाउ केने छै। हमरा सब हालांकि गवर्नमेंट के चीज 3-4 वीक पहने भी कहने रही कि हमरा सब डेवलपिंग कंट्री छियै और बहुत ज्यादा सोफिस्टिकेटेड टेस्ट के इंफ्रास्ट्रक्चर नहि छै कंट्री में, आ मास लेवल पे स्क्रीनिंग नहि भए सकते, लेकिन ओ टाइम में कोई सीरियसली नहि लेलकै। तऽ आब रैपिड टेस्ट के मैन्युफैक्चरिंग अलाउ भेल छै। हमरो सब टेस्ट डेवलप केने छी जे विदिन 5 मिनट्स रिजल्ट दए सकै छै। दिन लागतै ई रैपिड मैन्युफैक्चरिंग के लेल गेल छै, रैपिड टेस्ट के मैन्युफैक्चरिंग स्टेज पर छै, ई मास तक पहुंचे में कतेक दिन लागतै, की आकलन छै अहाँके? देखियौ, एकरा में सबसे बड़का जे भी रोल प्ले कए रहल छै गवर्नमेंट के पॉलिसी कए रहल छै। गवर्नमेंट एकरा फ्रीली डिसेमिनेट नहि करल दए रहल छै। गवर्नमेंट के अभी भी पॉलिसी बहुत रेस्ट्रिक्टिव छै, कम टेस्ट करेंगे कम पता चलेगा, हेल्थ केयर पे बर्डन कम आएगा, ई तरह के पॉलिसी के तहत काज भए रहल छै। तऽ आईसीएमआर ही प्रोक्योर कए रहल छै रैपिड टेस्ट, जेना हमरा सब मैन्युफैक्चर कर टेस्ट डेवलप कर लिए 1 लाख टेस्ट पर डे मैन्युफैक्चर कए सकै छी, बहुत ही कॉस्ट इफेक्टिव मैनर में, 100 रुपीज पर टेस्ट के रेट पड़ते ज्यादा से ज्यादा। लेकिन आईसीएमआर अभी हमरा सबके कतौ भी एकरा डिसेमिनेट करे के परमिशन नहि देने छै। स्टेट गवर्नमेंट रिक्वायरमेंट दै छै आईसीएमआर के, आईसीएमआर फेर प्रोक्योर करे छै आ तब ओ स्टेट के सिर्फ उतने टा टेस्ट पहुंचाबै छै जितना टा के रिक्वायरमेंट आयल छै। तऽ लेकिन छै कि इहो जे स्ट्रेटेजी छै गवर्नमेंट के कि लिमिटेड टेस्टिंग, लिमिटेड एक्सपोजर, ई बहुत दिन नहि चले वाला छै। जे हिसाब से अखन लॉग फेज में, एक्सपोनेंशियल फेज में केस आबि गेल छै, तऽ अगर आब हमरा सब जँ एक्सटेंसिव टेस्टिंग नहि करै छी तऽ हमरा सबके कम्युनिटी ट्रांसमिशन यानी स्टेज 3 में जाय से कोई नहि रोक सकते। तऽ ओतहि हम आबैत रही जे स्टेज 3 के बात पर हम आबैत रही, कम्युनिटी ट्रांसमिशन के खास कऽ कऽ एखन जे हमर सबके करेंट मने हमर सबके जे चिंता अइ, जे कंसर्न अइ, ओ अथी के लऽ कऽ अइ, बिहार में जे खास कऽ कऽ विपन्न स्थिति में जे जतेक भारी संख्या में बाहर से लोग गेलखिन हेँ, ओ सब कोन परिस्थिति में गेलखिन हेँ, केना गेलखिन हेँ, किछु जे छै से एखन तक नहि कोइ नहि जानि रहल छै, कोइ नहि जानै छै और ओकर जाने के उपाय सेहो नहि छै। बहुत नीक बात अहाँ कहलियै जे मैन्युफैक्चरिंग जे छै से रैपिड टेस्ट के कयल जा सकैत रहै, पर सरकार के जे ई पॉलिसी छै एक तरीका से अनस्टेटेड पॉलिसी छै जे कम आइडेंटिफाई करबै, कम आंकड़ा रहतै, कम जे छै से अथी पड़तै। हालांकि ओकर कारण कएटा छै, मेडिकल स्टाफ अछि कते सरकार के पास, इहो छै सवाल एकटा। की प्राइवेट प्लेयर्स के हाथ में देनाइ, एखन ओपन अप केनाइ एकटा पॉसिबिलिटी भऽ सकै छै, जतऽ जे प्राइवेट प्लेयर्स एकरा जे छै से मने जे मेडिकल क्षेत्र में जे छै से एकरा लेथिन और एकरा फेर जे छै से हुनका सबके लेट लूज, लेट फ्री केनाइ जे ठीक छै आब अहाँ जे छै से करू और एहि दिशा में जे छै से संक्रमण के जे छै से रोकू स्टेज 3 में जाय से, की ई एकटा संभावना भऽ सकै छै? बिल्कुल, ओकर अलावा आर कोनो हमरा लग ऑप्शन भी हमरा नहि नजर आबि रहल छै। अगर हमरा सब हर पॉसिबल ऑप्शन के नहि अगर हमरा सब ओपन कए दिए तऽ सिर्फ गवर्नमेंट इंफ्रास्ट्रक्चर के पर डिपेंडेंट रह के तऽ बहुत मुश्किल छै ई चीज करना। आ जहाँ तक जेना कि 1,75,000 इमिग्रेंट के बात अखन भेल रहे जे बिहार में आयल छथि, तऽ अगर हमरा सब एहन एक suitable easy to use which can be used by layman वहन प्लेटफॉर्म अगर गवर्नमेंट प्रोक्योर कए के मास स्केल पर प्राइमरी हेल्थ केयर सेंटर्स, सदर अस्पताल, रेफरल हॉस्पिटल, एडिशनल पीएचसीज, ई सब में अगर बढ़िया से सप्लाई करना शुरू कए दै छै तऽ जे मास टेस्टिंग के बात हमरा सब स्क्रीनिंग के कह रहल छी ओ बिल्कुल पॉसिबल छै। और overall logistics, supply chain, treatment, सारा चीज में प्राइवेट प्लेयर के भी योगदान ले में कोई खराबी नहीं छै हमर विचार में। कियाकि हमरा सब देखलिए कि जब पीसीआर टेस्ट गवर्नमेंट शुरू करलकै तऽ शुरुआती दौर में गवर्नमेंट सिर्फ अपने गवर्नमेंट डेजिग्नेटेड लैब में पीसीआर टेस्ट के सुविधा रखलकै, लेकिन बाद में जब केस बढ़े लगले तऽ लाल पैथ लैब, मेट्रोपोलिस आर भी बहुत सारा पैथोलॉजी के देल गेलै, रोपिन कयल गेलै। तऽ ओवरऑल जे छै प्राइवेट सेक्टर प्राइवेट प्लेयर्स के एंगेज कयल जा सकै छै, एंगेजमेंट बढ़ना चाही। हमरा सबके बीच चैनपुर गांव से हम इनके विषय में कह रहल छलहुँ हेँ, डॉक्टर कुमुदानंद झा हमरा सबके ज्वाइन केलथि हेँ। जे जे तरीका के समस्या में डॉक्टर निशंक ठाकुर की कहलखिन जे अवेयरनेस, आइसोलेशन और क्वारंटीन के अलावा जे छै से एखन जे एट प्रेजेंट हमसब आइडियलाइज नहि करी सिचुएशन के जे गवर्नमेंट ई कऽ लेतै, पॉलिसी चेंज भऽ जेतै, मैन्युफैक्चरिंग भऽ जेतै और तहन जे छै से हमसब मने स्टेज 3 के जायके रोकि लेबै। चैनपुर गाँव से डॉक्टर कुमुदानंद झा जे छै से हमरा सबके बतेता जे ओ सब जे बाहर से आयल लोक छथिन आर जे कोरोना के जे आशंका से पीड़ित जे बीमारी से पीड़ित लोक के जे छै से अहाँ सबके लागल जे हुनका सबके आइडेंटिफाई केलियनि और पंचायत एहि स्तर पर जे छै से की व्यवस्था केलकै और केना केलकै और कतेक हद तक ओ सफल अछि। कुमुद। सब गोटा के प्रणाम करै छी। सब गोटा के प्रणाम करै छी। जी जी प्रणाम। हेलो। हाँ कुमुद, आवाज आबि रहल है, कहियौ। हमरा सबके ओहिठाम विगत 23 मार्च के सरकारक घोषणा भेलै जे हर पंचायत में जे छै क्वारंटाइन सेंटर बने, तऽ सरकार के सिर्फ ओहि दिना घोषणा भेलै, लेकिन हमर सबके मुखिया प्रतिनिधि छथि दीप नारायण ठाकुर, हुनकर पत्नी मुखिया छथिन आ ओ अपने बहुत सामाजिक कार्यकर्ता छथि, तऽ हमर मित्रे छथि, तऽ हुनका साथ विचार भेलै 23 तारीख के राति में घोषणा भेलै, तऽ ई करबाक रहै जे क्वारंटाइन सेंटर किया बने आ कथीक वास्ते बने, तऽ कहलकै जेनाकि काल्हि से जे केओ भी बाहर से गाम एतै तऽ हुनकर गाम में घर में एंट्री हमसब नहि दए सकै छी, चूँकि भए सकैया जँ हुनका एहि तरह के समस्या हेतै तऽ ओहिसँ समूचा पंचायत अपना सब प्रभावित भए जायत। ताहिके लेल जे छै से अपना हमसब चैनपुर उच्च विद्यालय के हाई स्कूल के से क्वारंटाइन सेंटर निर्माण करे के वास्ते बिना सरकारी सहायता के कोनो फंड लेने ता तक तऽ घोषणे भेलै रहे, एखन तक पूरा पहुँचबो नहि केलैया जे सब घोषणा भेलै ताहि हिसाब से। ओकरा मुखिया जी, मुखिया प्रतिनिधि अपना स्तर से ग्रामीण युवा के सहयोग से हमर सबके एकटा आगम झा छथि। एकटा बात एहि विपदा के समय में देखै छियै जे सामाजिक सौहार्द आ सामाजिक सद्भाव ई दुओ के वृद्धि भए जाइ छै एकाएक। जखन मनुष्य के विपदा आबै छै तऽ सामाजिक सद्भाव आ सामाजिक सौहार्द ई दुनू एक साथ बढ़ि जाइ छै आ एहि वास्ते खास कए कऽ मिथिलांचल में ई जे चीज छै ई बहुत पैघ चीज छै जे विपत्ति में ककरो संगे केओ ठाढ़ हैब ई बहुत पैघ काज छियै। बहुत पैघ बात कहलिए कुमुद, लेकिन तकर मतलब छै जे 23 मार्च को ऑलरेडी पंचायत, सारा पंचायत के पास क्वारंटीन सेंटर्स बनावे के जे अनुशंसा छै से आबि चुकल रहे। हाँ, नहि घोषणा भेलै सरकार के, चिट्ठी निकललै 25 के। अच्छा, पर 23 के घोषणा भऽ चुकल रहे, ठीक छै। 23 के साँझ में माननीय मुख्यमंत्री जी, माननीय प्रधानमंत्री जी के निर्देशानुसार जे छै से एहिठाम बिहार में घोषणा कए देलखिन जे एना एना बात जे हम सब क्वारंटाइन सेंटर आप लोग बनाइए, हर पंचायत में बनेगा मुखिया के नेतृत्व में। लेकिन बहुत तरह के पंचायत में अपना सबके मतलब अथी में पुष्यमित्र जी छै, हुनकर वाल पर देखलियनि जे बहुत पंचायत में व्यवस्थो नहि भेल रहे, मतलब हालांकि एखन तक बहुत पंचायत मे एकटा बगले के पंचायत छै अहाँके चैनपुर से आ बनगांव के बीचे मे पड़ै छै गढ़िया, जेनाकि पड़री, ई सब जे पड़ै छै एहि सब मे जे छै से बहुत तरह के व्यवस्थो नहि एखन भेलैया। लेकिन हमर मुखिया प्रतिनिधि के सहयोग आ 10टा युवा के सहयोग, ओहि गाम के युवा के सहयोग आ सबसँ बेसी सहयोग कहियौ जे गाँव से जे बाहर रहि कऽ जीवन यापन करे के लेल जे सुदूर प्रदेश मे, सुदूर देश मे जे नौकरी करै छथि, हुनकर सबसँ बेसी सहयोग। ओ सब एखन तक पैसा दए रहलखिन यऽ। चैनपुर राहत कोष नाम के संस्था बना कऽ ओहि दिन से ओ सब पैसा दए रहलखिन यऽ। ओहिमे एखन तक हमसब जे छै करीब 100 परिवार के रोज के खाना, जकरा कि जे जरूरतमंद छै, देहाड़ी जे काज करैत रहे, जेना टेम्पू चलै छै, ओकर टेम्पू बंद भए गेलै, टेम्पू बंद भए गेलै लॉकडाउन के चलते। आब ओ खेतै की? भरि दिना कमा कऽ आबैत रहे, राति मे ओ खेतै की? ताहि दुआरे जे ओकर सबके जे देहाड़ी बंद भए गेलै, ओकरा सबके जे छै हैंड टू माउथ के प्रॉब्लम भए गेलै। ओहि प्रॉब्लम मे ओहि गाँव के जे भी मतलब कहियौ जे बाहर जे नौकरी करै छथि, युवा छथि, किछु टेंडर एज के छथि, किछु वृद्ध छथि, केओ सेना मे छथि, केओ अमेरिका मे इंजीनियर छथि, केओ प्रोफेसर छथि, केओ महात्मा गांधी यूनिवर्सिटी वर्धा मे प्रोफेसर छथि, ई सब अपना तरफ से फंडिंग कए कऽ, केओ टाटा स्टील मे बढ़िया पद पर छथि, ई सब अपना तरफ से फंडिंग कए कऽ मुखिया प्रतिनिधि के व्यक्तिगत अकाउंट मे पैसा दए कऽ आ तखन एहि चीज के संचालित कए रहल छै। हमरा ओहिठाम सरकार के एखन तक किछु नहि एलैया, तकर बावजूद जे छै से क्वारंटाइन अहाँ फेसबुक पर देखैत हेबै, हम बराबर पोस्ट करै छी जे क्वारंटाइन सेंटर मे रोज साफ सफाइ, रोज ओकर सैनिटाइजर से पूरा एकदम साफ सुथरा कए कऽ जतेक भी हमरा ओहिठाम 45 आदमी एखन एला एक बेर, 25-28 आदमी एक बेर, 15 आदमी एक बेर, 2 आदमी एक बेर, 45 स्क्रीनिंग कयल गेलनि की? सोशल आइसोलेशन आ क्वारंटीन तऽ ठीक छै। हाँ, हाँ, क्वारंटीन के रोज स्क्रीनिंग होइ छै 8 से 9 के बीच में। सुबह 5 बजे ओकरा व्यायाम करायल जाइ छै गांव के युवा के द्वारा। अगम झा छथि समाज सेवी, दीपनारायण ठाकुर मुखिया प्रति। कुमुद, हम मेडिकल स्क्रीनिंग के बात कह रहल छी। हाँ, मेडिकल स्क्रीनिंग, हाँ, मेडिकल स्क्रीनिंग के रोज चेकअप होइ छै। हम कहै छी ने, स्क्रीनिंग ओ जे फीवर नापे वाला जे मशीन होइया, हाथ से जे ओकरा चेक कयल जाइ छै। हम सुनि रहल छी। हाँ, ओहिसँ ओकर रोज होइ छै। तऽ तकर बाद ओकरा ई देखल जाइ छै खाँसी छै कि बुखार छै कि सांस लै मे दिक्कत होइ छै कि गला मे। रोज टीम आबै छै मेडिकल के, स्वास्थ्य अभिनव विभाग। अभिनव, अभिनव, हम डॉक्टर अभिनव से तऽ एक मिनट हम राय लेबऽ चाहब। डॉक्टर अभिनव श्रेष्ठा, की ई काफी छै? कुमुद जे कहि रहल छथि जे हुनका भोजन के फैसिलिटी और अकेला आइसोलेशन के फैसिलिटी ठीक छै, स्क्रीनिंग के जे छै, मेडिकल स्क्रीनिंग के प्रक्रिया सफिशिएंट छै की? नहि, बिल्कुल नहि। कियाकि सिर्फ टेम्परेचर नापना जे छै, ई हमरा सब देखलियै कि एयरपोर्ट पर भी बहुत पिछला लगभग 1.5-2 महीना से चलि रहल रहै ई चीज, लेकिन that is never enough. ओ बिल्कुल भी काफी नहि छै सिर्फ टेम्परेचर नापना। ओकरा हमरा सब एक्चुअली स्क्रीनिंग कहि भी नहि सकै छी, ओ सिर्फ एक थर्मल स्क्रीनिंग छै। टेम्परेचर जे छै ओ ठीक छै, भए सकै छै 88 85% आदमी में टेम्परेचर बढ़ल रहै छै, लेकिन बहुत आदमी जाने अनजाने में पैरासिटामोल भी खा लै छै। आइ काल्हि पैरासिटामोल, क्रोसिन एहन दवाइ छै जे सबके पता छै, आ तकर बाद लोग टेम्परेचर ओ तरीका से अहाँके नहि एग्जिबिट करत। दोसर जे सबसे जरूरी बात छै कि काफी पैघ परसेंटेज छै कोविड-19 के पेशेंट के, कोरोना वायरस के पेशेंट के, जे एसिम्प्टोमेटिक रहै छै, लगभग 30% पेशेंट। ओकरा ना तऽ फीवर आबै छै, ना गला खराब, ना सांस में तकलीफ, कोई दिक्कत नहि छै, ओ कम्प्लीटली एसिम्प्टोमेटिक छै, but he or she might be infected. पूरा संभावना छै कि ओ इन्फेक्शन के स्प्रेड भी कए सकै छै। तऽ जब हम कोनो एक ग्रुप के क्वारंटाइन कए रहल छी, तऽ बिना ओकर कंफर्म डिटेक्शन के, स्क्रीनिंग से मतलब छै कंफर्म डिटेक्शन, बिना ओकरा डिटेक्शन के सिर्फ थर्मल स्क्रीनिंग आज के टाइम में आब सफिशिएंट नहि छै, जबकि हमरा सब ऑलरेडी 600-700 केस पर डे देख रहल छी। नहि, हमरा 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 ओहिठाम हमरा ओहिठाम जे चैनपुर मे एलै अहाँके क्वारंटाइन, ओ जे छै 28 तारीख से आब स्टार्ट भेलै, 28 29 के एलैया। आ 28 29 तारीख के जखन एलै तऽ ओकर पूरा व्यवस्था भेलै, देखल गेलै ओकरा की छै। ओहिमे एक आदमी के जे छै से बढ़िआँ से फीवर पकड़ायल गेलै, ठीक छै, जेकि मतलब हुनकर नाम रहै अनिल मुखिया। ओ अनिल मुखिया के जे छै से फीवर पकड़ायल गेलै। हुनका जे छै से सहरसा सदर अस्पताल लए गेलै। जखने पकड़ायल गेलै, सदर अस्पताल लए गेलै, हुनकर ब्लड सैंपल के भागलपुर जांच के लेल भेजल गेलै। आब एखन हुनकर रिपोर्ट एलै निगेटिव, हुनकर रिपोर्ट निगेटिव एलै एखन। तऽ आइ शायद साँझमे हुनका जे छै से रिलीजो कए सकैया हॉस्पिटलसँ, हुनका जे छै से अथियो कए सकैया। तत्कालिक जे स्वास्थ्य विभाग बिहार सरकार के जे प्रक्रिया छै तत्काल, तऽ मानि लिअ मेडिकल टीम हम नालंदा से मेडिकल कॉलेज से या पीएमसीएच से बजा के नहि आनि सकै छी, लेकिन जे बिहार सरकार हमरा सुविधा मुहैया करा रहल छै ओहि सुविधा के अनुसार स्वास्थ्य विभाग के सुविधा ठीक छै, मेडिकल टीम आबै छै, चेकअप करै छै। जँ कनियो दिक्कत पकड़ाबै छै हुनका हिसाबसँ, हमरा सभक हिसाबसँ नहि, तऽ हुनका अहाँके स्तर पर जे चीज भए रहल छै ओ बहुत बढ़िया भए रहल छै। हम ओकर ओकर बारे में नहि कहि रहल रही, हम एक साइंटिफिक तरीका से कहि रहल रही ओवरऑल कि बेस्ट बेस्ट सिनेरियो की हेतै, बेस्ट सिनेरियो के एक्चुअल मतलब की छै आय के संदर्भ में। अहाँ जे कह रहल छी जितना अहाँ के रिसोर्स या जे भी चीज अवेलेबल छै, जितना सुविधा छै, ओकर हिसाब से अहाँ जे कह रहल छी बहुत बढ़िया चीज अपने कह रहल छी, ओकरा में कोई डाउट नहीं। Something is at least better than nothing. एकटा, हँ, एकटा प्रश्न हम एतऽ दुनू गोटे से, दुनू मेडिकल एक्सपर्ट से जानऽ चाहबनि, डॉक्टर बारी बारी से, डॉक्टर निशांक शेखर से सेहो और अभिनव श्रेष्ठा जी से सेहो। जे तरीका से चैनपुर मॉडल चलि रहल छै, किनको म्यूजिक बाजि रहल पाछू, जे तरीका से चैनपुर मॉडल चलि रहल छै, ई कतेक दिन तक चलतै और ई कतेक इफेक्टिव हेतै? कि एहि मॉडल के, एहि मॉडल के, चैनपुर गाम के मॉडल के, मानि लिअ जेना कुमुद के बजला से एकटा आर बात पता चलल जे भागलपुर में ई सुविधा छै जे ओकर स्क्रीनिंग जे छै से कयल जा रहल छै। गुड ओनली। पहिने पहिने हम डॉक्टर निशंक शेखर के कहबनि एहि पर अपन राय देला, ओपिनियन देला, जे Chainpur model of quarantine, isolation and awareness जे छै विलेज लेवल पर, गांधी ठीक कहने रहथिन जे कोनो भी सामाजिक समस्या या पैघ समस्या के टैकल करे ला जे छै से गांव के सेल्फ सफिशिएंट होअ पड़तै। I think Chainpur जे छै से एकटा रोल मॉडल के तौर पर उभरि रहल है। आरो गाम सब हेतै, हमर सबके जानकारी में नहीं है। एखन चैनपुर के बारे में बात करी। और डॉक्टर निशांत चैनपुर शेखर मॉडल कुछ हद तक काज कऽ रहल छै, जी, लेकिन कते दिन तक? बहुत कम दिन तक। I think thermal screening जे भऽ रहल छै ओहिसँ खाली एक फॉल्स सेंस ऑफ सिक्योरिटी आबि रहल छै। आ कोविड-19 के प्रॉपर जे इम्यूनोलॉजिकल टेस्ट छै ओ करबै के चाही। That is the only solution. जते जल्दी सरकार के थ्रू या जना हेल्प भऽ के कऽ सकी, ई जरूरी छै, it is must. Abhinav ji, Abhinav Shrestha, अपने कहलिए जे सरकार जे छै से एहि पर जे रैपिड टेस्टिंग के जे किट छै तैयार करे के मैन्युफैक्चरिंग पर किछु अथी नहि लऽ रहल छै, निर्णय नहि। ई ई मसला की सिर्फ सरकार के हाथ में छै? प्राइवेट प्लेयर में इंटरवीन नहि कऽ सकै छै? देखियौ, अखन जेना हमरा सबके टेस्ट लाइसेंस गवर्नमेंट से भेटल रहे एकरा कोविड के टेस्ट डेवलप करे के, एकरा में जे नोडल एजेंसी छै, कोनो भी हेल्थ केयर से रिलेटेड कोई भी डिसीजन ले वास्ते अखन ICMR, Indian council of medical research ही एकमात्र एजेंसी छै जे सारा डिसीजन ले सकै छै। आब हमरा सब कतना टेस्ट कोन कखन सरकार के चाही, जे सरकार आईसीएमआर हमरा से as a central nodal agency procure कए के फिर स्टेट गवर्नमेंट के देते, की करते नहीं करते, प्रोक्योरमेंट डिस्ट्रीब्यूशन कोना की होना छै, ओ पूरा के पूरा आईसीएमआर ही कए रहल छै। आइ के डेट अगर हम अपन इच्छा से टेस्ट मैन्युफैक्चर कए के पटना या दिल्ली में कोनो भी हॉस्पिटल में या पैथोलॉजी लैब में ओकरा अगर हम दे दै छी तऽ it will be a criminal act on behalf of us. Okay okay, तऽ मने सिविल सोसाइटी, सिविल सोसाइटी एकर इंटरवीन नहि कऽ सकै छै? नहि कऽ सकै छै। एकरा सरकार एकदम टाइटली अपन एकरा में रखने छै, ग्रिप में रखने छै। हम्म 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 तऽ मतलब जेकरा कहै छै जे किछु करते तऽ सरकारे करते, किछु नहि करते तऽ सरकारे करते। सरकारे, हाँ। लेकिन एकरा में ई छै कि पिछला 3-4 दिन में गवर्नमेंट लूजन अप भए रहल छै lateral flow point of care rapid test के प्रयोग के लए के, जे पहिने बिल्कुल ही टाइट रहे, आब लूजन अप भए रहल छै। हमरो सबके सैंपल गवर्नमेंट एक्सेप्ट केने छै, नेशनल इंस्टीट्यूट ऑफ वायरोलॉजी भेजने छी हमरा सब अपन सैंपल इवेल्युएशन ल, जे पहिने गवर्नमेंट एक्सेप्ट करे के नहीं तैयार रहे, आब एटलीस्ट एक्सेप्ट कए रहल छै। किछ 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 मैन्युफैक्चर के इवेल्युएशन भेल भी छै, बट मोस्टली ओ सब चाइनीज छै। एक सिंगापुर के कंपनी छै सेंसिंग सेल्फ, ओकरा से 10 लाख रैपिड टेस्ट आईसीएमआर आय से 2 हफ्ता पहले प्रोक्योर कए लेने छै, लेकिन अभी गवर्नमेंट लग छै 10 लाख टेस्ट, एहन बात नहीं छै कि नहीं छै, लेकिन अभी तक गवर्नमेंट ओकरा डिस्ट्रीब्यूट नहीं कए रहल छै। और सब चीज के अभी तक वह छै कि मतलब less number of screening, less number of actual cases. मने एकटा पॉलिसी देखे में आबि रहल छै जे इएह पॉलिसी से संभवतः इंटरवीन होय के संभावना कतऽ छै। ई सवाल हमर पुष्यमित्र भाई से रहत, एज अ मेडिकल प्रैक्टिशनर ओ स्थिति बता देलखिन। पुष्यमित्र भाई एकटा सजग पत्रकार, हमेशा एक्टिव और गवर्नमेंट के जे नीति सब छै तकर तकर बारे में साकांक्ष तौर पर हमेशा एकटा क्रिटिकल जे छै से रुख अपने अपनेने रहै छियै। बात के अहाँ सबटा सुनि लेलियै या जे मसला कतऽ छै, सरकार के पास किट सेहो छै, कतऽ इंटरवीन कयल जा सकै छै? जो अपना सब कतौ इंटरवीन करबै तऽ हमरा लागैए जे चैनपुर में काज भेलै है, वएह कम से कम 10 15 20 गांव मॉडल के तरीका से किछु काज होना चाही। कते दिन हेतै, केना हेतै, हम सब नहि जानै छियै। भए सकै छै ता तक सरकारो किछु अपन उपाय लगेतै, हमर सबके जरूरत खत्म भए जेतै, लेकिन ई नीक हमरा प्रयास लागलै कि ई काज अपन जब किछु काज करै चाहै छियै तऽ इस ई तरीका से अपना सब काज कए सकै छियै। बाकी टेस्टिंग जेना अभिनव जी कहलखिन कि टेस्टिंग अपना सबके हाथ में छै नहि, तऽ टेस्टिंग कए नहि सकै छियै। जे एवेलेबल सिचुएशन छै, जे एवेलेबल रिसोर्स छै, ओहि हिसाब से इएह काज अपना सब कए सकै छियै। अब बाकी एक चीज आर हम बुझल चाहबै इनका सबके, चूँकि एक्सपर्ट छथिन, कि हमरा अपन इंट्यूशन छै या जे छै कि बिहार में जो एकर स्प्रेड बहुत हेतिये कोरोना के, तऽ एखन तक रोज 100 आदमी जरूर मरते जो जते दिन से लोग सब छथिन। तऽ की हम सब किछु अलग ढंग के कंट्रोल सिचुएशन में छियै की? डॉक्टर निशंक और डॉक्टर श्रेष्ठा से अपने आंसर चाहे छियै। सविता जी, ओवरऑल डेटा जे इंडियो के एसेस देखायल पड़ि रहल छै as compare to the west कम छै, लेकिन कियाकि सबके पता छै टेस्टिंग कम भऽ रहल छै, बट एनाहियो जो अहाँ देखबै अड़ोस पड़ोस में तऽ ओ कम्पैरेटिवली कम लागि रहल छै। ओकर मे बी रीजन्स छै जे immunologically maybe Indians are stronger because of the various reasons, तऽ एक ही कारण भऽ सकै छै, पॉसिबली छै जे we are as compare to west जे अपना सब शायद स्लाइटली इम्यूनोलॉजिकली बेटर छियै, तऽ maybe incidence is actually less as compare to the west. जी एक चीज आर छै कि टेस्ट कम भए रहल छै, लेकिन टेस्ट जे भए रहल छै ओकरा में रिजल्टो कम आबि रहल छै। नहि, टेस्ट के वजह से हम नहीं कह रहल छी, टेस्ट के वजह से नहीं कह रहल छी, लेकिन अहाँ जे एरिया में छियै, मानि लिअ सबगोटा अपन अपन एरिया में जो अहाँ सराउंडिंग देखबै तऽ number of deaths, number of positive cases एनाहियो कम लागि रहल छै। हाँ, कम। वएह चीज जो अहाँ अपन भाई भैयारी या केओ रिलेटिव जे अब्रॉड में छथिन हुनका से पूछबै तऽ बहुते खराब पिक्चर आबि रहल छै, हर दोसर घर तेसर घर में बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। हाँ, डेथ्स भऽ रहल छै। ओहि हिसाब से इंडिया में तऽ हमरो सबके पता छै जे अड़ोस पड़ोस में एना नहि भऽ रहल छै, that means कि टेस्ट होय कि नहि होय, बट बाय एक्सपीरियंस ऑल्सो लागि रहल छै जे शायद इंसिडेंस कम छै, प्रोबेबली इम्यूनिटी भऽ सकै जे एकटा कारण होय। एकर तीन सॉरी कहू अहाँ कहू। नहीं, अभिनव वएह अहीं पर हम आबि रहल छलहुँ हेँ, इम्यूनोलॉजी पर आबि रहल छलहुँ हेँ जी, की कारण भऽ सकै छै? हाँ, 3 संभावना छै जे एक मतलब साइंटिस्ट के तौर पर हमरा सब देख रहल छी। एक तऽ जे डॉक्टर निशांत कहलक कि कहलखिन कि इम्यूनोलॉजिकली हमरा सब स्ट्रॉन्गर छी, बात सही छै, कियाकि नॉर्मल ऑब्जर्वेशन भी छै कि हाँ एक अमेरिकन या इंग्लैंड के आदमी के एतऽ खाना पानी खुआ दियौ रोड साइड में तऽ ओकर हाजमा खराब भए जाइ छै, हमरा सब ठीक रहै छै। हाँ, तऽ ओवरऑल हमरा सब इम्यूनोलॉजिकली स्ट्रॉन्गर छी, गट फ्लोरा बेटर छै, पर डे ज्यादा एंटीजन हमरा सबके भेटै छै thanks to poor sanitation, but ओ बढ़िया चीज भी छै एक तरह से, तऽ हमरा सब ज्यादा विगरस छी इम्यूनोलॉजिकली। दोसर बात ई छै कि टेम्परेचर लोग कह रहल छै, अलग अलग कंट्री के साइंटिस्ट सब कह रहल छै कि बहुत ज्यादा रोल प्ले नहीं कर रहा है, बट एहन संभव नहीं छै। At the end of the day virus जे छै ओकर सबसे ऊपरका जे लेयर छै जेकरा से ओ एस रिसेप्टर से अटैच करे छै लंग और नेजल एपिथेलियम पर, ओ प्रोटीन के ही बनल रहे छै। आ कोई भी प्रोटीन हाई टेम्परेचर पर खराब भए जाइ छै, डिनेचर कह जाइ छै। तऽ हमरा सबके जे आब टेम्परेचर देख रहल छी 30+ टेम्परेचर कंसिस्टेंटली छै, ई डेफिनेटली एक डिटरेंट छै एकर स्प्रेड में। मान लियो कोल्डर कंट्रीज में अगर कोई स्नीज करलकै, चाहे स्टील पर वायरस पार्टिकल चिपकले, तो अगर 6 घंटा तक इन्फेक्शस रहे छै, तऽ हमरा सबके तऽ ओ 2.5 घंटा में ही डिनेचर भए जेतै, ओ वायरस नॉन इन्फेक्शस भए जेतै। ऑल्दो पार्टिकल रहतै लेकिन इन्फेक्ट भए सकै छै कि ओ नहि कए सकै छै। तऽ एक ई दोसर रीजन भए गेलै टेम्परेचर के। तेसर की छै कि अखन एक एतऽ इंस्टीट्यूट छै जहाँ से हम पीएचडी केने रही, नेशनल इंस्टीट्यूट ऑफ इम्यूनोलॉजी, तऽ बगले में छै international centre of genetic engineering and biotechnology, ICGEB। तऽ वहाँ ग्रुप छै साइंटिस्ट के, हुन सबके फाइंडिंग रहे कि जे इंडिया में कोरोना वायरस छै स्पेसिफिकली ओकर जे जेनेटिक स्ट्रक्चर छै ओकरा अगेंस्ट हमरा सबके शरीर में एक स्पेसिफिक माइक्रो आरएनए छै HSA27B, जे ई सब कंप्यूटेशनली प्रेडिक्ट केने छै साइंटिस्ट सब आईसीजीबी के कि हमर इंडियन पॉपुलेशन के वो माइक्रो आरएनए इस कोरोना वायरस के जाके मतलब एक तरह से मारि सकै छै अगर वो बॉडी में इन्फेक्ट करे छै तब भी। हालांकि एकर वाइड लेवल पर अखन वेट लैब एक्सपेरिमेंट नहि भेल छै आ मैन्युस्क्रिप्ट भी पब्लिश नहि भेल छै, लेकिन जे भी हिसाब से वो कहानी बनल छै वो in all likelihood that seems to be true. Moreover doctor Abhinav, yes sir, moreover जे इटली में जे सिचुएशन छै ओटा एल्डर पॉपुलेशन बेसी छै एज कम्पेयर टू इंडिया। जी जी, एक कारण इहो छै। दोसर हमर हिसाब से मलेरिया एंडेमिक जोन रहल छै इंडिया, रेजिस्टेंस बेसी छै, एंटी मलेरियल्स बहुत एक्सटेंसिवली यूज भेल छै, वर्म्स अपना सब में बहुत बेसी छै, डीवर्मिंग बहुत भेल छै, तऽ दिस काइंड इंडिया में प्रेवलेंस ओते नहीं छै फिलहाल, I think. हां हां, सही बात छै। पर हमरा हमरा लगैया जे of all the things and of all the news which I have heard, what Abhinav Shrestha एखन जे हमरा सबके अभिनव श्रेष्ठा जे छै से पूरा पैनल के समय जे कहलथि है, ई हमरा लगैया सबसँ बेसी आशावादी जे छै से गप छै। आर बेहद अगर ई नैरेटिव सही छै, अगर ई नैरेटिव जे छै नेचुरली एकर पाछू कोनो एजेंडा नहि देखाइ पड़ैया, कियाकि ई एकटा एहन प्रोफेशनल्स के टीम जे छै से लऽ के एलखिन हेँ जेकर कोनो एजेंडा अपेरेंटली नहि देखाइ पड़ि सकैया। एकरा एक बेर अहाँ फेर से समझा दियौ कॉमन लैंग्वेज में श्रेष्ठा जी। देखियौ, जे इंडिया में जे कोरोना वायरस आयल छै आ एकरा जब वैज्ञानिक सब कंपेयर करलकै ओकर जे जेनेटिक मटेरियल छै जेकरा डीएनए आरएनए सब सुनैत हैब रेगुलर लाइफ में, तऽ ई आरएनए वायरस छै, डीएनए वायरस नहि छै। तऽ ओकर जब जेनेटिक आरएनए के जे चाइना के वायरस छै छलै कोरोना, जे अमेरिका के रहे, जे इटली के रहे, आर भी एक आध कंट्री के, 5 कंट्री के कोरोना वायरस के आरएनए के आपस में मैचिंग करल गेलै आ ओकरा से ई पता चललै कि हमर सबके शरीर में overall people from everywhere of all the countries एक एक माइक्रो आरएनए है छै जेकरा HSA27B कहल जाइ छै। तऽ ई माइक्रो आरएनए जे छै ई कोरोना वायरस के आरएनए पर जाके चिपैक के ओकरा डिग्रेड कए सकै छै, ओकरा इनएक्टिवेट कए सकै छै। ई चीज चाइना के कोरोना वायरस के साथ संभव नहि छै, अमेरिका के कोरोना वायरस के साथ संभव नहि छै, इटली के कोरोना वायरस के साथ संभव नहि छै, लेकिन इंडिया के कोरोना वायरस के साथ ई चीज संभव छै। आ ई जे खोज भेल छै, साइंटिफिक डिस्कवरी के 2 चरण होइ छै, पहला ड्राई लैब होइ छै तब वेट लैब कंफर्मेशन होइ छै। आमतौर पर ई अखन कंप्यूटेशनली सिमुलेशन आ मॉडलिंग कए के ई चीज के पता लगायल गेल छै। आर आब आज के जमाना में computational biology is not a very nascent field, pretty matured. आ ओकर जे फाइंडिंग रहै छै ओ अंततोगत्वा 99.99% टाइम्स में सही रहै छै। इतना बढ़िया बढ़िया सॉफ्टवेयर सर्वर सब आबि गेल छै। तऽ मैन्युस्क्रिप्ट अभी पब्लिश नहि भेल छै, ओ हमरा सबके पता चलि गेल छै, हालांकि न्यूज के जब पब्लिश हेतै तऽ सबके पता चलतै। अगर असीम असीम धन्यवाद। सबसे पहिने तऽ हमरा लगैया जे जतेक अपने सब पैनलिस्ट छी एखन दूटा बात लए जे छै से जरूर जे छै से अपन पीठ थपथपाबी, क्लैपिंग करी। I do not know in what ways. दूटा चीज लए जरूर करी। एक तऽ गरीब होय लए, गरीब आर गरीब के वजह से हमर सबके इम्यूनिटी ताकत जे छै से बढ़ल एहि अथी मे। आर दोसर बात जे HSA 27B के जे तथ्य कहलखिन हेँ अभिनव श्रेष्ठा जी, से देख कऽ या सुनि कऽ लागि रहल अइ जे संभवतः स्थिति ओते विकराल नहि हेतै, कियाकि दिन दिन प्रतिदिन जे एकटा कॉमन नैरेटिव बनि रहल छै जे अगर ब्रिटेन के प्राइम मिनिस्टर के ई भऽ सकै छै तऽ आखिरकार जे सब तरीका से हमसब जे छै से विपन्न हालत मे छी, ओकरा सबके हालत की हेतै। आओर जो ई महामारी पसरतै, खास कऽ कऽ स्टेज 3 आओर स्टेज 4 मे जहन जेतै, तकर बाद की हालत हेतै, तकर जे छै से चिंता सबसँ बेसी जे छै हमरा लगैए एकर साइकोलॉजिकल स्केयर जे छै ओ बहुत बेसी जे छै से एखने हमरा लगैए। हम एकटा अपन छात्र के जे छै से एकटा पढ़लियै, ओकर सोशल मीडिया पर पोस्ट रहै, जकर दादाजी जे छै से कोनो कोरोना मेडिकल सँ शायद कोरोना वायरस सँ के संक्रमित ओकरा पर शंका रहै, ओहि मरीज के देख कऽ हुनका हार्ट अटैक भऽ गेलनि, ओ खत्म भऽ गेलखिन। ओ मरीज के जे छै से अस्पताल लऽ जायल गेलै। तऽ जतऽ स्थिति एतेक विकराल भऽ चुकल छै, जतऽ लोक सबके मारल जा रहल छै, सीतामढ़ी एहन जगह एकटा व्यक्ति के मारि देल गेलै सिर्फ बहुत भेलै। कोरोना के हमरो शंका। हमरो गाँवमे काल्हि खन भेलैया एहि तरह के बात। जी जी हार्ट अटैक कए लेकिन गेलै जे। लेकिन कुमुद, हमरा लगैया जे चैनपुर deserves a huge round of applause. हमर सबके, खास कऽ कऽ हमरा तरफसँ तऽ मने एकटा सलाम कहि सकै छी हम, सल्यूट कहि सकै छी। इन रियल टर्म्स गुड़िया के हम सल्यूट कऽ सकै छी जे जेना अहाँ सब चैनपुर के मॉडल एकटा ठाढ़ केलियै ये, गाम के गाम अपना आप मे सशक्त भऽ कऽ बिना सरकारी अनुदान के जे छै से इंतजार केने अहाँ सब जे सबसँ कऽ सकलियै, सबसे फैंटास्टिक। सबसे एकटा चीज ओहिठाम ई भेलै जे 23 के घोषणा केलकैया आ 24 के क्विकली एक्शन, करीब करीब 1 बजे दिन तक में क्वारंटाइन सेंटर तैयार रहे आ एकटा 25 सचेत सजग गाम। हाँ, 24 तारीख के तैयार रहे आ 25 तारीख के ओहि गाम के लोग सब पैसा दिया लागले ओहिमे जे कोनो जा सरकारी मास्क की नहि, हमरा सैनिटाइजर लगैया की जे आशा सैनिटाइजर की डिटॉल किछु नहि रहे। सब चीज एकाएक ओहि गाम के जनता जनार्दन की जे सामाजिक लोक छै, ओहि गाम के जे बाहर खास कए कऽ नौकरी करे वाला छै आ जे गाम के युवा एहिमे मेहनत कए रहल छै। अहाँके नहि हैत बुझल, एखन ओहि गाम मे एकटा लड़का इंजीनियरिंग इंजीनियर रहे दिल्ली मे, ओ इंजीनियरिंग के नौकरी छोड़ि के समाज सेवा मे लागल छै। ओ टेम्पू पर खाना लए कऽ आ जकर परिवार के क्वारंटाइन छै ओहिठाम, ओ कमाइत रहे, ओकरा पर ओ परिवार निर्भर रहे, ओ छै क्वारंटाइन सेंटर मे बैसल, ओकर परिवार के चूल्हा बंद छै, ओकरा ओहिठाम ओकरो क्वारंटाइनो के भोजन कराबै छै आ ओकरा घरो पर खाना पहुंचाबै छै। एहि तरह के हालत छै ओहिठाम। आ एहि ई देख कऽ कम से कम नहि एकटा नहि बात बिल्कुल एकटा बात तऽ जरूर ई होइया जे जगत मे सबसँ पैघ समाज, एकटा हमर नाना पंडित मधुकर झा मधुकर लिखलखिन, जगत मे सबसँ पैघ समाज मधुकर बिनु समाजक सेवा नर्तन के की काज, जगत मे सबसँ पैघ समाज। नहि, एकदम सल्यूट। एकटा पैघ जे छै से अहाँ सबके मॉडल अहाँ सब प्रस्तुत केलहुँ हेँ चैनपुर गाँव के, ई अपने आप मे एकटा। विकी किछु कहऽ चाहि रहल छथिन। चीज तऽ ई सब सब आदमी बतेलखिन हँ, लेकिन हम गाँव मे देखलियै, हमरा गाँव मे एकटा जमात से जे छै मोहम्मद जहूर आयल रहै, तऽ डीएम के नोटिफिकेशन जारी भेलै तऽ पता चललै जे दलदल गाम मे जे छै से मोहम्मद जहूर एलै हँ। मधुबनी से डॉक्टर के टीम एलै, ओकरा कहलकै घर मे क्वारेंटाइन भऽ जाउ। आब गाम के जे परिवेश छै, ओहिमे सबसँ पैघ समस्या छै जे एतेक दोसर के एक प्रति घर मे प्रेम रहै छै जे कि गाँव मे होम क्वारेंटाइन सम्भव छै? ई हमर एकटा प्रश्न यऽ जे गामक स्थिति मे गाँव मे लोक होम क्वारेंटाइन भऽ पेतै? ई हमरा किया, की दिक्कत छै? होम क्वारंटाइन मे की दिक्कत छै? एतऽ जे छै से लोक घरक आदमी छै, एक दोसर से मिले के लेल जे छै से आबि जाइ छै। ककरो सर्दी बुखार होइ छै तऽ अपना सब एठुमका आदमी जे छै से एतेक ज्यादा